माल ठेकी ना जाए अपना घरे, एही में चल गईले लोग बड़े बड़े। छोटी चुकी चीज पे तू करे गुमान, जरे बरमंड आग लाग जाता लंड में। देख लेलिए अपने सब, ई छथि रानी कुमारी और ई जे छै से अखन भोजपुरी के सबसे बड़का चेहरा अखन नया में जे छै से वायरल भऽ रहल छै। और हिनका जे छै से अखन यूट्यूब पर खूब देखैत हेबै, फेसबुक पर खूब देखैत हेबै कि वायरल चेहरा छै। और हिनका संगे जे छै से कए गो जे छै से न्यूज पत्रकार सबके सेहो देखैत हेबै कि माइक सटेने रहै छै। आब सोचियौ कि एहन एहन आदमी के न्यूज रिपोर्टर इंटरव्यू लेतै तऽ समाज कतऽ जेतै, समाजक की दुर्दशा हेतै। कि जे कहै छै कि कनि कनि बात पे हो जाता कि दिन के दाना लग जाता आग फलना चीज में। अब सोचियो कि कतेक गंदा शब्द छै और ई चीज सब जे छै से लोग सुनि रहल छै, अखन बेहिचक सुनि रहल छै, खूब सुनि रहल छै। एगो समय छलै जखन जे छै से गाम में सवेरे उठैत हेबै तऽ देखैत हेबै कि ओतऽ जे छै से गाना बजैत रहै छलै, रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा, और जे छै से हनुमान चालीसा बजै छलै, बहुत रास जे छै से महादेव के नचारी बजै छलै, देवी माता के दुर्गा माता के गीत बाजै छलै। लेकिन अखन जे छै से सोशल मीडिया के समय छै और सोशल मीडिया पर जे छै से सबसे ज्यादा चीज जे छै से गंदा चीज वायरल होइ छै। आब सोचियौ कि ई सब केहन जे छै से कंटेंट लिखै छै, केहन कंटेंट पर काम करै छै, एतेक एतेक गंदा चीज सब जे छै से सोशल मीडिया के कतऽ लए जा रहल छै, हमरा समाज के कतऽ लए जा रहल छै। एहि सब चीज के देखलासँ, एहि सब चीज के सुनलासँ की हेतै समाजक स्थिति, आब सोचियौ। इएह सब जे छै से समाजके परिवर्तन हेतै। एगो समय छलै जे जतऽ लोक जे छै से एक दोसरके इज्जत करै छलै, एक दोसरके रिस्पेक्ट करै छलै, लेकिन अखुनका समय जे छै से सोचै छै ककरा कखन बेइज्जती कऽ दियै, कखन कखन जे छै से ओकरा जे छै से खराबसँ खराब नीचाँसँ नीचाँ देखा कऽ अपन जे छै से बढ़िआँ पदवी बना ली। तऽ ई सब चीज जे छै से कतहु जे छै से जायज नहि छै, केओ जायज नहि कहत। और एहन तरहके वीडियोके जे भी लाइक करै छै, ओ सोचियौ कि एहन केहन इंसान सब छै एहि दुनियामे जे सचमे कोइ कहने छै कि जे छै से हरेक चीजके दू पहलू होइ छै, एगो निगेटिव एगो पॉजिटिव। तऽ निगेटिवो आदमीके जे छै से सोशल मीडिया पर कमी नहि छै जे एहन एहन आदमीके सपोर्ट करै छै और एहन एहन चीजके जे छै से बढ़ावा दै छै। ई सब बढ़ावे देनाइ भेलै। एहन तरहके आदमीके सपोर्ट कऽ कऽ, एहन तरहके आदमीके फेमस कऽ कऽ अहाँ की करै लए चाहै छियै? ओकरा न्योता दऽ रहल छियै कि अहाँ एहन एहन कंटेंट लिखू आओर जे छै से अहाँ हमरा समाजके हमरा देखाउ। तऽ आब सोचियौ कि कलाकारो सब जे छै से बुझतै इएह चीज पसन्द होइ छै, सब सोचतै कि इएह चीज पसन्द होइ छै तऽ इएह चीज देखेतै। ताहि दुआरे जे छै से अपने सब नीक चीजके समर्थन करी, नीक चीजके सपोर्ट करी। एहन जे वीडियो सब देखबै तऽ अबै वला समय जे छै से अहिना हैत। अहूँके घर दुआरिमे सौंसे जे छै से लोक इएह चीज सब देखतै, इएह चीज सुनत। अहाँके बच्चा जे हैत ओहो जे छै से इएह सब चीज पर काम करतै तऽ केहन लगत। अखन जे छै से एकर एकटा आओर चीज कनि अरे नु पातर देख के झुझुआई मत, अच्छा अच्छा लोग तेल निकाल देम। तेल निकाल देम? कौन तेल निकाल देम जी? पसीना आला हमरा कुछ और तेल बुझाइल। तो देख लेलिए अपने सब ई वीडियो। आब ई सोचियौ कि ई जे छै से बढ़िया बढ़िया आदमी के तेल निकालि देतै तऽ बढ़ियो आदमी जे छै आइ के डेट में भेनाइ गुनाह छै। अगर बढ़िया आदमी छै तऽ हिनका से भेंट करियौ, ई जे छै से अहाँके पूरा तेल निकालि देत। आब कोन तेल निकालतै नहि निकालतै से तऽ इएह बुझतै, ई तऽ हम सब नहि बुझबै। अगर अहाँ सबके बुझल अछि तऽ कमेंट कए कऽ दियौ हुनका जवाब कि कोन तेल ई निकालतै। आब सोचियौ कि जे छै से खुलायाम कहि रहल छै नीक नीक आदमी के निकालि देबै तेल, आँय, आ छोटी छोटी बात पे हो जाता घमंड, आग लाग जाता टन में। आब सोचियौ कि ई सब चीज समाज के की करतै, कतऽ लऽ जेतै। ई सब आखिर सोचै की छै, अगाड़ी के लेल जे छै से की कए रहल छै। एकर जे जब जेनरेशन एतै, एकर जे पिछला जे छै से जब एतै तऽ की सोचतै कि ई आदमी सब केहन काम केने छै। अखन जे छै से मिथिलामे जे छै से देखैत हेबै कि पुरना गायक सबके गीत याद करै छै लोक। जे कलाकार हिन्दीमे मरि गेलै हन, दुनिआमे नहि छै, लेकिन ओकरो चीज जे छै से लोक खूब सुनै छै। अखन ओकरा जे छै से धरोहरके रूपमे यूज करै छै। लेकिन एकरा सबके कोन चीजमे यूज करल जेतै? सोचियौ कि एकरा सबके कोन जे छै से इनारमे, पोखरिमे, कोन डाबामे बन्द कए कऽ रखबै धरोहरके लेल? ई सब समाजके की दए रहल छै? ई सब जे छै से अपने आपके की सोचै छै कि हम समाजके की दऽ रहल छियै, की कऽ रहल छियै? कोनो छै से अथिये फर्के नहि पड़ि रहल छै। आओर एकरा सङ्गे जे छै से मीडिया वाला के देखियौ केना जे छै से ओकरा खोदि खोदि कऽ सटि सटि कऽ जे छै से आब शूट कए रहल छै कि ओकरा सङ्गे फील आबि रहल छै कि ओकरा कोनो अन्दरसँ की भए रहल छै सर पता नहि चलि रहल छै। लेकिन ओकरा जे छै से मोन होइ छै कि ओ मीडिया वाला के ओकरा काटि कऽ खा जाउ, आ ओहो जे छै से तैयार छै या कखन काटि कऽ खा जाउ हमरा। लेकिन जे छै से ई आ पता नहि कतऽ तक जाइ छै, कैमराके पीछो किछु होइ छै कि कैमरे भरि जे छै से रहि जाइ छै, जे हम अहाँ देखै छियै ओतने होइ छै कि आब एहिसँ अगाड़ियो चलि जाइ छै। लोकके तऽ कए गो कतने देख कऽ देखै छियै फुलझड़ी फूटऽ लगैत हेतै, लेकिन आब एकरा सबके कैमरा बन्द भेला बाद की होइत हेतै से सोचियौ अहीं सब। आब ई सब की करतै नहि करतै, समाजके कतऽ लऽ जेतै। एकर था नहि छै। चलू मिलै छी हमसब एकटा फेरसँ नयका वीडियोमे, तब तक के लेल नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हमर मिथिलाके बचेने रहू, हमर मिथिलाके धरोहरके बचेने रहू, नीक चीज पर काम करू, नीक जे छै से कंटेंट बनाउ, लोकके एंटरटेनमेंटो करू, लेकिन ओते अभद्र नहि करू कि जे छै से लोक अहाँके गंदा नजर से देखा मियाँ खलीफा बना दिया अहाँके नहि। ताहि दुआरे जे छै से नीक आदमी बनू, नीक कंटेंट चुनू। नमस्कार।